छोड़ी के कोनो नहीं होय छै कि कने अंगनो घर बाहर छियै। दीदी ए दीदी हां आबै छौ गाँव घुमि के ठीक। देखी जे समय खराब छै किया जाय छै ई बोला तू कनिके दूर से घुमि के चलि एबौ आ जल्दीए चलि एबौ। जो कने देर में चलि अइहे। ठीक जाय छी। खाना खैली? हां खा लेलियै त कनिके देर में चलि एबौ। जल्दी आबिहे। ठीक। धिया पुता छै बोला चलि जाइ छै की करियै। ओ पातर हो जइबू सौतनिया के चक्कर में पियबू पातर भ जइबू। के लेट भ गेलै अभी तक नहीं एलै। अपना बेर में हम खाली लेट करबै त कहतै कि खाली लेटे करी। आ आबे दिया एकरो बता दे लेट के सजा की हो के पहचानू ना के अहाँ एते लेट से लिया कहै छी पहचानू ना के। हम की लेट से आब, हम त अपना टाइम पर आ रहल छी, अहाँ लेट कहियो न रहै छी। हम एते देर पहिले एली ग। ओ आइ अहाँ तैयार छी पहिले से? लेट से एली ग। जाओ हो जाइ छै लेट मालूम नहीं, नहाय सुनाय लगलियै ना। कैले गाय के गोबर साफ करै छलियै या केहन बात अहाँ कर रहल छी? गाय के गोबर हम साफ करे वाला लाग रहल छी त ए सूट पुट पहन के तैयार होय में तब ना अहाँ नंगबै। ई सूट पहनले छी अहाँ? हमरा त शर्ट देखाइए। शर्ट ना छै ना। अहाँ बोलती रह जे अहाँ कपड़ा लाल पहनले छी त हमहूँ लाले पहन के। हम लाल थोड़ी पहनले छी। अब हमरा की मालूम कौन करल है नहीं है। और सब कहियो कथी बाजू? की बाजब अहाँ के देख के त हमरा लगैया जे बाजू इधर आउ ने के लजा रहल छी किया? हम एते लग में किया हो जी? लग में नहीं अबै नहीं। किनका के पास जबै? हमरा पास नहीं अबै त किनका पास जबै अहाँ? पास नहीं जाए त फिर हमर मन। हां हमर मन त की मजाक नहीं करियो। अहाँ मजाक कर लेबी, हम नहीं मजाक करू। हम पसंद छी अहाँ के? हां पसंद छी तब ना मिले लाइली ना। त यो दिल से होय छै ना, दिल से पसंद छी ना। हां पक्का पक्का। आ त बड़ी त मट्टी छी त अहाँ पक्का किया खोजै छी? अब बात के घुमा रहल छियै। त अहाँ घुमावे वाला गप कहलियै त हम घुमा रहल छी। अरे माँ पक्का रहे या माटी रहे, प्यार के आगे में सब बुझियो अपना के लिए। कनी हंस के कहू नहीं कहै छी, कनी खान के कहू है सजनी अहाँ से हम प्यार करै छी। कना हंस का कहू कना कैस का कहू कैसे बता दू साजन अहाँ से हम प्यार नहीं करै छी। समझलियै? किया मजाक करै छी अहाँ? त प्यार नहीं करै छी त ओनाहिते हम अहाँ से बार बार मिले ला आबि रहल छी। हाँ अहाँ त हमरा आधा घंटा से वेट करा देलहुँ आ कहै छी ऐसी मिले ला आबै छी। अच्छा यानी एक दिन अहाँ वेट करलियै त बहुत, आ हम जे सब दिन अहाँ के वेट करै छी। अहाँ हमर सब दिन कहिया वेट केलहुँ? जहिया जहिया वेट केलहुँ तहिया तहिया झगड़ा केलहुँ। देखियौ झूठ बाज रहल छी। झगड़ा हम करब? अरे ओ त प्यार के झगड़ा छै। हां प्यार के झगड़ा छै और की? प्यार के झगड़ा में कोई ककरो गालियो the दै छै, हाथ उठा दै छै। गाली हम कहाँ बकलू अहाँ के? पहले तो सीधा से खड़ा हो जाओ तब प्यार करब। एना कहीं आदमी प्यार करे छै? हमरा शर्म लागैत रहै त एगो ओढ़नी ल के तू रहे घर से, आ नहीं त कहू त हम अपने वाला ओढ़नी the दै छी। मुझे के घर चलि ठीक शर्म आबैया त। ऐसन बात नहीं कहियो अहाँ। त की कहू? कहू ना फिर मिल, खाली मिलबे करबै त और की करबै? और और की होइ छै एक दूसरे के बीच में? कुछो नहीं होइ छै। अहाँ त आधा घंटा लेट आ गेली। आब हमर दीदी हमरा इंतजार करैत होते, हम आब घर जायब। ई की कर रहल छी अहाँ? अरे जेबे करबै अपना घरे थोड़ी छी, हम त दीदी के घरे आयल छी। त हम त बात बुझै छी अहाँ दीदी के घरे छियै तब ना हम अहाँ के चलते हम एते बेकार छी। अहाँ चलि जेबै त फिर पता न हम केना रहबै नहीं रहबै, हमरा समझ हमरा गांव में आके मिल। गांव में केना जेबै हम? हम एड्रेस बता देब मोबाइल पर। मोबाइल पर? हां ठीक ठीक त हम जाओ जा रहल छियै त जाओ, नहीं त कथी एते पड़ी खड़ा भ के ना क अहाँ के देखू। ठीक है त ठीक छै, हम जाइ छी। बाय बाय। याद करैत रहब। ठीक, अहूँ हमरा याद करैत रहब। ठीक ठीक ठीक। हुनकर चेहरा देख कर हमरा हमेशा याद अबै छै। आखिर अगर ओ चलि जेतन दीदी गाँव त पता न हम केना रहबै नहीं रहबै, समझ में नहीं आबै।